गोपतान कर्ण। सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी। और आइ मधुश्रावणीके लास्ट कथा सुहाग जे मथने छथिन गणेश जी तेकर कथा लऽ कऽ एलहुँ हँ। तऽ अहाँ सब गोटासँ कहब, अहाँ सब कथा सुनलहुँ एतेक दिन, लेकिन ई कथा लास्ट सुनना एकदम जरूरी रहै छै, तऽ सब गोटा जरूर सुनब। आग्रह एक दोसरमे शेयर जरूर कऽ देबै। जँ पेजसँ नया जुड़ल छी तऽ एकरा फॉलो कऽ लेब, जँ यूट्यूब देखै छी तऽ सब्सक्राइब करब, फेसबुक पेज देखै छी तऽ फॉलो करब। तऽ चलू अहाँ सबके कथा दै छी। आइ एक दिन गणेश जी कैलाश पर्वत पर बैसल रहै छथिन, माता गौरी लग जाइ छथिन आ कहै छथिन कि जे हे माता, हम सोचै छी अहाँ एक स्त्री जातिके लेल पूज्य मानल जाइ छी, तऽ अहाँ ने आइ सोहाग मथू, हम सोहाग मथै छी आओर अहाँ सब सोहागनके सोहाग दियौ। कहलखिन कि कोनो बात नहि, बहुत नीक बात छै, तऽ ई सोहाग मथऽमे हम अहाँके की दिअ से कहू। कहलखिन हमरा ओरियान कऽ दिअ। कहलखिन अहाँ कहू। कहलखिन कि ला तामा एकटा दिअ, अहाँके पित्तलके तामामे सोहाग मथाइ छै तऽ कतेक ठनी आ कतेक ठनी लकड़ीके तामामे, अहाँ सबके जिनका जिनका जैसे होइत हैत से करब। एकटा तामा लेब, तामामे धान रङ्गल धौनी रङ्गल, ओहिमे दूबि, ओहिमे एकटा बेलके काठी आ रङ्गल धान होबक चाही, आ ओहिमे एतेक जल धऽ कऽ दूबि देनाइ एकदम अनिवार्य छै। ओहि लऽ कऽ सोहाग मथऽ लए गणेश जी बैसै छथिन। गणेश जी सोहाग मथै छथिन ओहिसँ पहिले सौँसे नगरमे हल्ला करा दै छथिन कि ढोल पिटा दै छथिन जे आइ गौरी सबके सोहाग देथिन, तऽ सब गोटा जा जा कऽ अपन अहाँ सब सोहाग लग। ई बात सुनिकऽ सबसँ पहिले धोबिन जे रहथिन से पहुँच गेलखिन गौरीजी लग। आ धोबी जाकऽ कहलखिन कि ये गौरी दाइ, सुनलियै अहाँ सोहाग दै छियै, तऽ हमरो दिअ सोहाग। कहलखिन हँ आउ, ओहि लेल तऽ कहै छी, आउ सोहाग दै छी। कहलखिन केना कतऽ देब? कहलखिन आँचर आगाँ करू। एना कऽ आँचर आगाँ केलखिन आ बामा हाथसँ सोहाग दे एना कऽ लऽ कऽ 5 बेर या 3 बेर, जिनका जेना होइ छै तेना सोहाग देलखिन। तऽ एना कऽ लऽ कऽ अहाँ सोहाग देलखिन आ धोबिनके कहलखिन कि जे जाउ अहाँके धोबी कपड़ा लत्ता धोता, घरे घरे पहुँचेता, आओर भरि घर अहाँके कपड़ा लत्ता छितर भीतर रहत भेल, आ अहाँके धोबी जे रातिके एता तऽ अहाँ सङ्गे ओहीसँ प्रेम आओर दुलार करता, ओहीसँ अहाँके सोहाग बढ़त। एहि तरहे धोबिन ओतऽसँ चलि जाइ छथिन। जखन धोबिन ओतऽसँ जाइ छथिन तब ओतऽ पहुँचै छथिन कैथिन जे कैस्त हमसब छी। कैथिन कहलखिन ये गौरी दाइ, सुनलहुँ अहाँ कहाँ दन सोहाग दै छियै, तऽ हमरो दिअ सोहाग। कहलखिन हँ आउ दै छी। गेलखिन कैथिन, कहलखिन आँचर देलखिन एना कऽ जे हमरा दिअ सोहाग एहिमे गौरी दाइ। माँगि कऽ लोक सोहाग ले, कहियो सोहाग ली तऽ कहि हमरा सोहाग दिअ। गौरी दाइ कहलखिन लिअ सोहाग। हुनका सोहाग देलखिन। तऽ हमसब कैस्त जातिके छी, हमरा सबके गौरी दाइ की सोहाग देलखिन अहाँ सब एकदम नीकसँ सुनब। कहलखिन अहाँके देवान जी अपन घरवलाके दए, हमर सबके घरवलाके, हमर सब कैस्त छी, लालाजी छी, अहाँके देवान जी भरि दिन लिखाइ पढ़ाइ करैत रहता, कान पर अहाँके पेन लीड खोँसता, हाथमे पुस्तक हुनका रहतनि, आ भरि दिन ओ लिखाइ पढ़ाइ कऽ कऽ एता, आओर साँझमे जे अहाँ लग एतै तऽ अहाँ खूब सुन्दरसँ खोपा जूड़ा बनायब, मौनी सिक्की बनब, आओर साँझमे जोड़ा जूड़ा खोपा बना कऽ आ हुनका लेल तैयारी हैब खूब सुन्दरसँ। आ जब साँझमे एता से देख कऽ जखन देवान जी एता तऽ अहाँ हँसि कऽ हुनकर स्वागत करबै, ओहीसँ अहाँ दुनूके अलार दुलार करता आओर अहाँके सोहाग बढ़त। कैथिन चलि जाइ छथिन। तब मलाहिन अबै छथिन। मलाहिन कहै छथिन ये गौरी दाइ, सुनलहुँ सोहाग दै छी, हमरो दिअ। मलाहिनके कहलखिन हँ हँ लिअ। ओहो अपन आँचर एना दै छथिन आ कहै छथिन लिअ, एहिमे सोहाग दै छथिन। कहै छथिन अहाँके मलाह जाल बुनता, महाजाल बुनत, माछ मारत, भरि देह महकत मछाइने मछाइते, माछके छिट्टा माथ पर ले टप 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 पानि चुअैत रहत। अहाँ साँझमे जे आयब तऽ अहाँ लग जेता जे जखन ओहीसँ अहाँके महकैत रहता देह मछाइने मछाइने, अहाँके अलार मलार दुलार ओहीसँ करता मलाह। एहि तरहे ओ चलि जाइ छथिन। मलाह जाइ छथिन तखन ग्वारिन अबै छथिन। ग्वालिन अबै छथिन, कहै छथिन कि ये गौरी दाइ, हमरो सोहाग दिअ। कहलखिन हँ लिअ। गौरी दाइके जे सोहाग जे ग्वारिनके दै छथिन तऽ कहै छथिन अहाँके गुअरबा गाय पोसत, महीँस पोसत, दूध दुहत, आ दूध दुहि कऽ घरे घरे जा कऽ बेचत, देह फोकराइने फोकराइने मँगत, घी बनायत, आओर अहाँके भरि देह घिबाइने घिबाइने महकैत रहत, फोकराइने महकत। गुअरबा जे रातिके एता तऽ अहाँ लग दुलार मलार करता, ओहीसँ अहाँके सोहाग बढ़त। ओहिके बाद ग्वालिन छै तऽ मला अथी मालिन अथी अबै छथिन, की कहै छथिन, तेलिन आबै छथिन। तेलिन कहै छथिन कि ये गौरी दाइ, हमरो सोहाग दिअ। तेलिनके कहलखिन हँ हँ लिअ। तेलिनके सोहाग दै छथिन आ कहै छथिन गौरी दाइ से अहाँके तेलीबा सरिसो उपजायत, सरिसो पेरत, तेल भरि देहमे लगायत, घरे घर दोकाने दोकाने तेल बेचत, भरि देह तेलाइने तेलाइने महकत, आ रातिमे जे एता अहाँके तेलीबा तऽ ओहीसँ अहाँ दुनूके सोहाग बढ़त। ओहिके बाद जाकऽ से अहाँके तेलिन चलि जाइ छथिन, तऽ कोइरिन अबै छथिन। कोइरिन कहै छथिन, ये गौरी दाइ, हमरो सोहाग दिअ। कहै छथिन, हँ हँ, लिअ लिअ। हुनका जे सोहाग दै छथिन तऽ की कहै छथिन जे अहाँके कोइरीबा जे एता तऽ तरकारी तीमन उपजेता, घरे घरे तऽ माथपर धऽ कऽ तरकारी बेचता, अहाँ भरि घर अहाँके सागे पाते घिनायल रहत, लेकिन साँझमे जे एता कोइरीबा तऽ अहाँके ओहीसँ दुनूके अलार दुलार करता, अहाँके सोहाग बढ़त। एहि तरहे सबसँ लास्टमे ब्राह्मणी आबै छथिन। ब्राह्मणी आबै छथिन, कहै छथिन कि ये गौरी दाइ, हमरो सोहाग दिअ। ब्राह्मणीके सोहाग दै छथिन गौरी दाइ आ कहै छथिन कि अहाँके ब्राह्मण पुरहिताइ करता, घरे घरे जाकऽ पंडिताइ करता, पूजा पाठ करता। अहाँ घरमे रहब तऽ अहाँ जनउ बनायब आ सिक्की मौनी बीनब, खूब सुन्दरसँ जूड़ा खोपा बनायब, आ साँझमे जब ब्राह्मण एता तऽ अहाँके वएह रूप देख कऽ हलारता दुलारता आ अहाँ सङ्गे प्रेम करता। तऽ इएह छलए आइके सोहागके सोहाग देलखिन गौरी दाइ। आर सब आइके दिन हमसब जे सोहाग लै छी, इएह कथा लास्ट रहैए। अहाँ सबके सोहाग मथऽके कथा खतम भेल। केहन लागल जरूर कहब। जँ नीक लागल हुए तऽ अपन आशीर्वादके रूपमे लाइक शेयर करब। गोर लागै छी।